खींचियो से कैला खींचियो जकरा घर में शादी बियाह रहे है से टंडेली करी है ना हम सुतल चलिए टंगरी में मटिया तेल लगा के ना तू नाचे छाले नाची छले कत के छली जे बार बार बाजै छी तू कत के छली त भोरे उठलिए झाड़ा झपटा हम चौरिया में फिर लिया एक बारी बाजार चल गेलिए आ जब बाजार गेली त देखिवा आये पाग भाग ओकरा लाइन में छली लागल लाइन में लागल छले कि सटि गेल छले ओहि हाँ लाइन में सटि जाइ छियै हमरा में करेंट सटि जाइ छियै हम पूछै छियै कुत्ता के नंगरी लगा छले तो जे ठार भेल पकड़ के काय हमरा नंगरी ए, तोरा नहीं हो नंगरी तू कैला मौ देखबी तो ये हम एगो बात पूछै छी शादी बियाह के घर है 10 टा ओरियाबे के है हम मौगी भाग कते तो ओरिया शादी बियाह के घर में कथी हम नाच करियौ नाचो करते त हमरा ढौआ कमाइते दिमाग खराब करे ये एकरे घर में एगो शादी बियाह और कोई के घर में शादी बियाह होई छै से त तोरा लेखा क्यों सुतै है खाली डीजे में नचतै त नाचू ना हाय रे ओठ लाली ओहि गीत पर त करू ना डीजे वाली कहबै डीजे वाली घर में करू बहरा करू सब तरह हम एकर बाप के जिम्मेदार लेने छियै त गाँव में नौता दे एलियै ये गांव में नेता बाकी है त के जाति दिया आ तू कथी करै छै ओइ टोला से ओइ टोला तोरा पहलवानी खेले चल जाइ छै आ नेता जे देबी त कथी मुंह देख लेतौ कनिया बहुरिया भक हम गाँव में बुलिया लोग हंसती ना आ कनिया बहुरिया भ के गाड़ी पर होइ छौ लोल बजाब होइ छौ त गाड़ी नहीं पढ़बै त 100 300 हमरा जिया दे हाँ, देखियो देखियो कते बड़का थुथु रहे ई बात बात पर सौतीन ई सौतीन है क्या है ई केहन के जनमल है सौतीन ई सौतीन बात बात पर सौतीन सौतीन कहै छै कैला नहीं कहो उछल ना दे हमरा गाँव के आदमी सब चुप ले सौतीन हमरा ई गांव के बारे में जे कुछ बदले ना सौतीन तो चटनी बना देबो सौतीन ए गोर लगै छी हमरा से गलती भ गेलै नहीं बोलब गोर नहीं लाग हमरा हाथ लाग रख सही बात तभी तक भी मजाक करे है ए, जब भी तभी मजाक करिए बुझाइ छियै स्काई भेटर जा कामो अथी कते के सुरैक लेतै हम कहाँ दुनी मजाक करै छियै हे झगड़ा दिन नहीं करू आ जाओ गांव में ना झगड़ा हम करै छी कि झगड़ा तू करै छै ये नहीं करब आप झगड़ा प्यार से कभी ये घर वाला कनी जाओ ना नाता पिहानी दे ना देखियो ओइ थुथुरके के के कहै छी प्यार से घर वाला प्यार से कहि ना अर्जुनवा के बाप तब ने भेलो कि प्यार से घर वाला बेटा तो जगह पर है घर वाला कनी यही जगह पर है घर वाला ये जगह पर है ओइ जगह पर है एना करू जाओ तिनिया घरे की ने समदार के नौता दे देबै ले बा अभी तक ले ओकरे घरे हम न्योतो नहीं देलिए ये हम कई बाजी कहू कन्या बहुरिया अच्छा तो तिनिया घरे पिनिया घरे देलिए ककरो घरे नहीं पड़ल है आ उछानरपुर वाली घरे नहीं चुल्हिया ने बार न ना तिनिया घरे देली न पिनिया घरे देली न उछानरपुर त घंटा घरे देलिए हम छिकनी दीदी के कहिए हाँ छम छिकनी के दुकान ना काबी छम छिकनी तोरे काकी हौ ये काकी नहीं है दीदी होती यही के भैया लागा उ छम छिकनी तू हम देवरानी लगबे एना कह हम देवरानी लगबै ना सुहाय छी हम ले तू घर हम जाइ छी नेता देबे बार बार बजै छै कोरही बा कहाँ के ओकर झड़का कहाँ के तसला के पेन कहाँ के कनी उज्जर जे रहिता त कते नाक कटैता से नहीं जाय कोरही बा ये ओ बाबा कुछ कुछ के मदद कर मार के मार ये मार ये मार ये मार ये मार के कथी वाला बेटी कथी वाला के कथी कर छलिया कथी वाला ये मार के माथा पार जाय के मार मार के कथी कथी कर छलिया ओइ टोला ओइ टोला कथी करे गेल छलिया लगे लगे के मार के मार तू ये दिन पलाती आवे के है आई देखो त केना मन खराब हो गेलै के बेटी के उठ लगे ये सुनै छियै ये कत छियै सुनै छियै ए, कथी भेलै देखो ना बौआ के कथी भ गेलै कथी भेलै बेटा कथी माथा भेलै फाड़ ले जाय ये कतऽ गेल रहलै हँ कथी भेलै ये देखो ना ये देखी तो तो कथी करै रहै से कतऽ ये भेलै हम त बियाह शादी के ओरियाबै छलियै त हम कथी करै छलियै मालूम ना हो देखी तो ए नीमन से रखते नहीं होते हमरा हैं? के उठ बेटी के उठ हैं? उठ के के केना केना कर के बियाह बेटी के लागी कैली नीमन घर है आ तू कत कत बवाई जाय जाय दे छै तो ये कथी भेलै हमर बेटी के ये दुए दिन हो गेलै बड़ा एला गेल रहे ओहि टोला में से कहता अभी बियाह लागल हूँ, 2 दिन बाकी हुआ कतो कुछ भऽ जेतै तब हम कथी कहबै से कहता। लोग सब जरै है, लोग सब जरै, एते निमन घर दुआर, एते निमन बर गुछ खरीद देली त सब तै जानै छै तऽ कैला निकला देले एकरा आय? चल एकरा। चल बेटी, चल। तेरो देखाबऽ पड़तै ओतऽ ने। सार भैया बाप जिंदगी में ना गीत गाने से को अरे हम पूछी कि जकरा बियाह रहती उ गीत गाता तू गीत के लगा छो से कहा था। तो बियाह हबे हमर आ गीत गाबे तू? कहीं पर भाई गेलो की। ओहि साल अहाँ सबके कहि दै छी, ओहि साल जब बियाह भेल हमरा, हम गीत न गेली बियाह में तऽ हमर घर वाली भाई गेल। अब फेर तू हमरा कैसे गीत नहीं गावा? तो लड़का गीत नहीं गाबी, तू कते देखलो लड़का? हम गाबे करबू गीत। ये गाबो न दियो, खुशी के बात है, गाबो न दियो। वही पर तो घर वाली के लड़का गीत गाती तो खुशी के बात है। हां, खुशी के बात है, गा। हमर बियाह तऽ हम गीत गाबो। गा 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 सार भैया। अकेला गाना बुझाइ छै गहूम खेत में के सरिया चलल आ रहल है, लड़का कऽ के सीधे अरे चला। ए तो बियाह हमर निमन से हो जाबे के नहीं? हम तो मान लिया कि हमरा भैया के बियाह भ जाए, ऊपर वाला सुनते तब में कदीमा के तो खंती फंसी कोनो ठीक ना। तऽ चल ना निमन से। चल चल। सुबह के गाना। सुना चाय ले लिए अब दूरा पर। ओ प्रणाम यो बाबू। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। कोनो दिक्कत तऽ नहि भेल आबऽ के? यो हम अपना गांव से निकल लिए तो कोनो दिक्कत न, आके गांव में जे लिए तो लड़का के जे ट्रैक्टर छली उहे फंस गेलिए। अरे ठीक है। हमार भैया अपना टिक्की में बांध के ट्रैक्टर के घिचलक। बढ़िया से लिए ना। हाँ, चाय ले लिए थी कम से कम। नहीं कोनो बात है माई, हमर भैया छलखिन ना, बहुत ताकत है, खींच ले तुरंत। हाँ। आ नहीं नहीं, टेंशनो नहीं लिए के, एहि बार मात्र दुख है, दोसर आ बाजी टेंशन कैला? जकरा ससुर के एते बड़का जाता रहती उ टेंशन में रहते यो। हाँ बाबू, आब हे समय लगन के हाँ, समय हाँ, हाँ, निकल जाए। ना ना मल लगे ना मल। मला मला या। खर्चाल छा। कहाँ दिए? एक पहिले एक। हाँ, नीक से नीक से ला। आय। कनिया। सुबे। बंद कराई बिया। अरे बा। बंद कराई बिया। रे बा। भैया, तू की करल छ बेटी के साथ से कहा था? रे बियाह कर रहल छी। तू बियाह करल छा? तू बियाह करल हे छा? तेरा मन में कथी है? हे, तू बियाह रोके ना के साथ देखबी तो हे ना ले बियाह रोके हमरा भैया के। यही कैला पारा लेखा जहर के बात। इस चुप गाड़ी में साथ देखबी तो। जहर के बात कहिया। भैया, तू की करल छा पहले से कहा हमरा। हे, की करल? श्राद्ध कर रहल है। ए मर्दे। और देखे ले छी एगो लड़का के, एगो लड़की के बियाह होय छै। ओ भैया, कहला तो अपन बेटी के जिंदगी बर्बाद कर जो से खाली कहा था। ये बउआ, जिंदगी बर्बाद होई है कि आबाद होई है बेचारी के? भैया, तू है कहा था, तोर बेटी के उम्र कितने उसे कहा? रे 13 बरस के। 13 बरिस। हाँ। आ लड़का के उम्र देखा था, कितने बरिस के है? कितने साल के? 53 साल के है। कहाँ 13 बरिस आ कहाँ 53 बरिस? ई तोरा जोड़ी निमन लगी से खाली कहा था? ये बउआ सुनो, आदमी इंसान जोड़ी नहीं बनावे है, ऊपर से भगवान पहले ये लिख दही जोड़ी के। ए, अहाँ तो बजबे नहीं करू हमरा साथे। के माने? अब वहू में हमरा भैया के भोररिया में लिखने है भगवान उघा के। छेबे करा तू सब मूर्ख, बुझलो? यो बाबू, आब हमरा जाय छै देखू। रे नहीं, सुन। देखा भाई। कथी करायल से से कहता। तू सुन हमर सुन। बात। सुन सुन। तू सुन हमर बात। तोहर बेटी 13 बरिस के हो, आई हो 13 बरिस तक तू अपना बेटी के पोल पाइस के रख सकी छा और 7 बरिस तू और इंतजार न कर सकी छा से हम कहता? नहीं करब रे, हमरा समस्या है, तू हमर समस्या से हल कर सकबे नहीं? रे केना केना हम कहते हम केने छी, तू हमर घर भाड़ा यो बाबू। बियाह भाड़ा से कहता। सुनू तो हमर। हाँ। कह लिया, एकरा जोरे यहाँ के कोनो पर्सनल दुश्मनी है? दुश्मनी कथी कहबो, न्योता नहीं देलिए ना एकरा। हाँ। तब बुझाई चोरे ही हमरा से। ई सर, ए ए छटुआ। ए। छटुआ है। ए तू भी चुप कर। ए हट ना मुंह, ए मर तो छोड़ा ना तू। बियाह होय दे हमर बेटी के। हमरा बियाह करबो ना ना बता दे। हमर भैया या तक कते भैया हमरा बियाह करा दे। ए सर, ए तोरा मन में कथी रहे? सर, ए बाबू का छी सर के खून के देबो, आप खून के हम दुनू भाई जंगल पकड़ लेब। तू जो चुप घड़ी में सारी देखा बियाह भैया, कर। जाय लागे तो हम जेबे करी छियो, लेकिन तू बहुत पछतेबा। हम हमर बात तू कान खोल जो के सुन। जो, लेकिन ई हाँ। शुभ घड़ी से तू चल जो। लेकिन भैया, तू बहुत बड़का गलती कर। चल जो। हम जाय ला तो जेबे करबो। जो। जो ना जा। पूछ के हाँ। पर ही बा मचरुआ। ना ना, ये यो आही गांव में आइ छी त यहाँ कथी सार के सीधे ना जब पकड़ के जमी में रखल के चल देबै। भऽ गेलै, हम ओकर व्यवस्था करबै। हमरा भैया के नहि देखै छियै। समय बीतल जाइ है। पीठ समय शांत करू, माथा ठंडा करू। ला भैया। समय समय बीतल जाइ। शुभे हो या हो शुभे। हम तऽ तू ताली कैला मारै छ, दोसर कोइ ना आशीर्वाद दै छै। नहीं कोनो बात, लड़का कनी उ तो काहे मन में वही धारे तो मतलब लड़का के एते मन में खुशी से रहाय नहीं केला कि साल के 3 गो है भाई गेल। आ, बाबू आब जे है से हमरा सबके मेंग पुनी के समय है। जी जी जी। सवेरे से काल जब बिदागरी कर देती ना तो सवेरे से काल चल जेती घरे। हेते हेते मेहमान ला बेटा, मेहमान हम कलेजी के टुकड़ा अहाँ के जिम्मा लगबै छी। उ कलेजी के टुकड़ा के हम संभाल ले बाबू। कलेजी के टुकड़ा के टेंशन नहीं करू रे बाबू। राज के देखो बाला भैया ये बहू के बाला उ लड़की करी छी, तू कैला बहू बहू करे छ तोरे बहू। हां लेट मत चला ना। अरे उ ट्रैक्टर वाला से जाए के घर पर आ जाए। ए चुप ना कहते है के एगो खाली बेटी है डोका डोका बुची हार ले छी। ये माय ये चुप बात के चुप कर दे। ये बाप ये ओ भैया ए ए बाबूजी उ चुप कर के मारने तोरा खाती है बाबूजी। फिर चला हार तू ना भैया के ने कह देबो फूक दे तू उधियाइए देबे। बाप बाप चिचिया छै भौजी चुप ना, बियाह त भैया गेल आर ले देह पे कुदित रही है। हमरो करेजा फटैया। तोरा कैला फटी तू चल टेलर में सी देबौ। हमरो बेटी एने कनतै गे। अरे होतै तब ने कनतै। गे माय अभी तक कहाँ पता ना हौ कौन दिल्ली में हौ बेटी। भैया चला ना लेट होते। निमन से राखब हमरा बेटी के। हम राखब कि भैया राखब? आगे बेटी के हम तो एकरा झेलबे करै छी। जाओ जाओ निमन से जाओ। की होल है भैया अकेले लके चल गेल, हमनी लके जतिए। ई बियाह तोरे भेलौ चल। यानी सुनू ना, अपना सब तो गरीबी जीवन तो जीबे करे छी, झेलबे करे छी। बेटी के बलि 2 रोटी सुख में देली, निमन घर दौर घर पर पकड़ा गेले। बड़ निमन। ये हम भगवान से इतने सोच बात करू निमने निमने रहे हमर बेटी सब। चलू गीता घर ओनाइ तो खुला छोड़ के चल गेले। आगे कतऽ गेला? कथी खालिए? कथी खेलै? ए नहीं सुन ना, कथी खेलै? ए बड़ खुशी के बात है यार। कथी के खुशी के बात है? आहा हम नानी भ गेली। आहा कुछ सोचे है हम नाना। नाना बन गेली ना। हाँ। देखियो भगवान ने तो चाटे अथी इहे साल में बियाह कैली, इहे साल में हमर बेटी के गोद गोद भरि देलकै ने, कते बढ़िया भेलै। एगो चीज अहाँ बिसरि गेलियै। कथी है? आँय मन्नत जे मांगने गेलियै। आबि रहल छी, आबि रहल छी, कोई बात कोन नहीं। मन्नत? रे जानकी मंदिर के। कहीं के देर हाँ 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 याद 2 है। मिनट में पहुंचली। महेश बाबू ला बाद में बात करै छी। महेश बाबू। हां भैया केना? केना छै? ए बहुत नीक छियो, कहा ना तोरा ये देखै छियो त कोई देखबा से कहा। अयन कथी कर आयल छियै से कहै छियै? हम काम से जाइ छी कि हम तोर बेटी के जहां पर बियाह भेलो ना हाँ। वहां हमर पोस्ट है जनकपुर में। हां वहां ने जा रहल छी ड्यूटी करे। हमहूँ सब तो ओतए जाइ रे छियै बाबू बाबू। बड़ खुशी के बात कहला, बेटी ला हमहूँ जाइ छी भेंट करला। चल तोरो देखा दै छियो घर हाँ। आ चिन्ह प्रति भर तो मेहमान से। चला ना भेंट घाट सेव करब अपन ड्यूटी सेव करके चल अभी हम। होती चल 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 त। वाओ वाओ my गे आह, घरो में कते काम पड़ल सब काम करे पड़ल। आया दीदी ओकरा नीपै छी कि पूछै छी कि तोरा नीपियो कि नहीं? नीपै छियै। एक भिनसर कहलियै दीदी अंगना घर नीप ले त यहाँ सुनते नहीं छियै। My गे my. देखियो नखरा। ओ बा कनी दिन बच्चा पेट में भेले ना। ए ए तू रे बा हमरा घरे अंग्रेजी बैंड पार्टी केला भौजी छै। बजाय बजाय भैया लोक सब के हल्ला करैया। कथी भेलै एकरा? पेट में दुखाई कथी होतै? थुथुर छै। जाबे चौक पर एक पुड़िया मूस के दवाई लेबे पिया देबे त नहि होतै। हम केला पिया तब ने ठीक भऽ जेतै दर्द। ये बौआ ये बौआ। हे गोलुआ के हम कथी के हल्ला होई घरे? हल्ला हम न करै छियो, हल्ला बा तोहर पिपही करै छो। अरे बा कथी भेलै एकरा? कथी भेलैया? पेट में दुखाई है, सब दिन बीमारी थई न रहै है। ओ my. पेट में दुखाइत होतै तब न कही। हे त तोरे घर भौजिया के खाली पेट में दुखाई छै कि औरो के पेट में बच्चा राखि के दुखाई छै? ता मत एते खाली नखरा केलक, ई त झुरझुराइ छौ। आ चलू घरे चलू। हाँ, घरे चलू। घर में चलू घर में पहिले। बाप रे बाप। आ चलू पहिले घर में। पूरा साहेब बाबू तू ही दुनू पर आने जाओ। आब देखिए ताई पर पढ़ीबा कहैत रहियो नहीं करू बियाह फेनो तैयो नहीं सुनला कह देली बियाह की ने। ये तो हमरा कथी पूरे गप टोला जाए से हल्ला करे गैस गरुआ हमरा बियाह ने कथी बियाह ने कथी यो। एते दुलार प्रेम कर छली घर वाली के तैयो तू घर वाली के ना भाई गेली एकरा के बड़ माया दरे दूर है हमरा माथा दुखाए चल। सब पेड़ के धरे हम नहीं घर में। देखा था महेश बाबू कहा ना ये बहुत बढ़िया गांव है नहीं है? हां से तो सुंदर घर को ना घर घर ये है ये घर हो तो बोलाओ हो ना मेहमान मेहमान छियै। के छियै? ए ए गोर लागै छी। खुश रह खुश रह। केना से गाँव? हां बड़ बढ़िया छी कि हम केना रहब यो। लागै छी माय। खुश रहू। केना छी बौआ? बहुते नीक छी। हमर बेटी? अहाँ के बेटी? अहाँ के बेटी बड़ बढ़िया हब। बढ़िया। बढ़िया बढ़िया हब की बात छोड़ू ना। ये के तो बढ़िया घर में कऽ देली साम। घर में छोड़ू ना बड़ बढ़िया घर में है। ये बच्चिया के बला बौआ के ये बियाह दिन जे छड़ा नौटंकी करे सेहो छड़ा आयल है। अरे बा लो ए बाबू इस साल के कटे से ले लियो। नहीं, नहीं, सुनो ना आइया आइया। नहीं इस साल हमरा दरवाजा पर साल के पानी नहीं देबे एक लोटा। ए तो तोर पानी के पिया ए तो तू हमरा दरवाजा पर आले बियाह दिन तोरा नौटंकी करे। बौआ बौआ हे, हे। ई अही जगह के स्वयं सेवक आ कहे अही जगह के स्वयं सेवक आई न काल तोहर काम हमरा से लगते बुझलो हां हमरा मार से दे तोरा टेली के नहीं बतिया। चुप ना घर में नहीं सीधे जाए के मुंह नोच लेबो हम। टेली हो के तू बात करी छा। लेन मर देबो नहीं बुझा। हां भैया जाओ। हां कथी वाला रे? ओ देखो के आइलो। ए बाबू गोर लागै छी। गोर लागै छी माय। खुश रहू खुश रहू। कथी भेला? कथी भेला? कथी मेहमान भैया बियाह त कथी के माय गोर लागै छी। भैया बियाह कह नहीं छै। ये माय के कथी भेलै? ये मेहमान कथी यो सब कथी नहीं भेलै आ दुनू प्राणी के देखलक त मतारी बेटी के जे प्रेम दो छाती फाटि गेल। हां के बेटिया कथी भेला? नहीं किछो होई कनी कनी पेट में दर्द करी बच्चा है ना ओइ दुआरे। हां ओहो ने मीठे मीठे ए तो यहाँ के जना मालूम नहीं है झूठे पूछे के कहीं बच्चा होय छै। ये बाबू नहीं कानना नहीं कान नहीं कान हम सब पहली ना यो काली ने बहिना ते जहां से देखैया ते जहां से की होइए छाती बड लैट गेल है। के तो लैट गेल हमर। यो तो बियाह बेर में कोन मोटाइल रहे। मेहमान अपने के हाथ माय के माय जा अबे खत्म हो गेलै। खत्म हो गेलै। खत्म हो गेलै। ये माय ये कथी भेलै? ए कथी भेलै? ये कुआं में भेलै। तू सब पहिले चुप। ए रुको हम मुझ के दवाई लेने आबै छियो। ए मरा के बेटी के बेटी बना के कथी भेलै के? हां सब कथी कह देली हमर बेटी। हम नहीं करब। महेश बाबू भैया सब गलती तोहर हो। तोरा तू याद करा उ दिन जई दिन तोर बेटी के बियाह रहो तो बियाह रोकाबे हम आइल रहियो लेकिन तू सब मिलके हमरा धक्का मार के घर से भगा देला। कथी कहि के कि हमर बेटी हम जे मन से करू आ ए होगा तू जमावरा करे छा। ए तू बोलबा बोलबा से खा खाली महेश बाबू धक्का मार के अभी के हमर जीत रहतो ना अभी पुलिस के बुला के लाके अरे पकड़वा गोर देबो। गोर लग जाओ। तोरा सब के पकड़वा देबो। पुलिस के नहीं बचाबो पूजा के मार दियो। से के काम बुआ के ओही दिन तोरा सबके कहले रहियै कि विवाह बाल विवाह भ रहल है लेकिन तू सब माने वाला नहीं भेला हमर बात। ये बौआ सब बेटी जानी त जल्दी ये जवान भ जाय है एमे ये कोन बाल पैसे के विवाह नहीं है बेटी के ये। देखा अभियो कुछो नहीं बिगड़ल हो। ठीक है ठीक है। अभियो हम जे कहब ना से अहाँ सब करबै ठीक भऽ जेतै। एकरा कुछो नहीं भेल है बुझलो। सबसे पहिल बात एकरा कमजोरी भऽ गेल। कमजोरी कमजोरी एकरा कमजोरी भऽ गेलै। एक डोरी पानी भरू तो। मेहमान के शुभ शुभ ए भाग्य तो पानी चढ़ा के तब ना ताकत होय। पुलिस के मार खेले से जे बिसर गेले पुलिस के बजा लेता थाना में पिटवा। चार बड़ी कुत्ता के मारे छे पुलिस। देखा एकरा जे है ना एकरा पौष्टिक खाना सब चाहिए बुझलो आवश्यकता है। पौष्टिक? पौष्टिक मतलब पौष्टिक तोरा मालूम न हो ना? ओ मालूम रही थी तो देने रही थी ना। सुना कहै छियो एकरा लागी एकरा काजू किशमिश बादाम खियला से एकर पेट में जो बच्चा है ना ओकर बच्चा तंदुरुस्त रहतै। काजू किशमिश बादाम आ ओतने नहीं हरा साग सब्जी हरा साग सब्जी फल फूल माछ मछली ई सब खियला से एकर पेट में जो बच्चा है ना वो तंदुरुस्त रहतै। रे बा खाते भौजी ये बच्चा मोटा थी पेट में। ओ मर दे सुनो ना खाती एकर मम्मी। हाँ। अब वही मम्मी खाती ना ओकरे मार्फत से ओकर बच्चा में पलतै, बुझलो? सही बात कहै ये गांव वाली दीदी के घर में इहे सब खियाबै। 4 किलो के बेटा भेल रहे। के सही बात कहै छै के दाँत वाली। ए कैला बोते रहली एक एक डोल पानी भराबे। चुप न कैला कैला कोख तोड़ देबो। तो सुना ना पहले, एकरा पेट में बच्चा है, तू सब कितने दिन गेलो देखाबे से कहा? एको दिन नहीं गेलै ये चेक कराबे। एको दिन गेली अहाँ सब? नहीं। ओही कारण से एकरा कमजोरी भऽ गेली। ओ तो हमरा सबके की मालूम है दाँत वाली के हमर से जनका छाड़ा रहे हरहरा के अपने मने भऽ गेलै। देखो पहले के जमाना जका अभी न सोचा, अभी के अवस्था में की भरल से सोचा ना पहले। अब बुझी छी कि अभी के अवस्था में जे महिला सब होइ छै बड़ कमजोर होइ छै, कैला कि सब खाना ताना दवाई बीरो पर के खाइ छै, ताकत के सामान ने खाइ छै, दुकान पर के चाव चाव कुत्ता जका नमकीन गुपचुप वो खैलक, अब शरीर में विभिन्न किस्म के रोग घुसैलक। आ देखो काजू हे हमरे भौजी कम चाव चाव खाइ छै। हो तो उहे बात कर छियो, एकरा जे खेब काजू किशमिश बादाम होइ छै, फल फूल होइ छै, माछ मछली होइ छै, ई सब जे खाती ना जेकरा पेट में के जे बच्चा है ई सब हमरा भैया के होइ छै, भौजियो के बकरा ई खा लै छै। एकरा पेट में जे बच्चा है खाती मत आए, लेकिन ओकर बच्चा के पौष्टिक बुद्धि बढ़ते। आये बुआ, तो जब तक पेट में बच्चा नहीं तब तक मात्र बुद्धि बढ़ते, वैसे गाड़ी नहीं ना। जब बच्चा भ जती ना तो हाँ। 1 वर्ष के बाद ओकरा ऑटोमेटिक 25% वो बढ़ती बुद्धि ओ केना क के ऑटोमेटिक हो? केना क के? हाँ। ओ खाते ओकर मताई, हाँ। लेकिन मताई ओकर दूध पियती ना हो। हाँ रे बहरे, ई बात बुझबे न कइली। सही बात कहै छौ, दूध के माध्यम से बच्चा के जे है से मानसिक शारीरिक विकास होते ना, सब विकास होते। ए। एहि सब पर तू सब ध्यान देबे न करी छौ। तो 25% विकास भऽ एक जन्म 1 साल के बाद, आ तकरा बाद ताहि के बाद 5 वर्ष तक ला हाँ। 10% तो ओनाहिते बढ़ले बढ़ल, जबकि खती तब ने कुछ गाड़ी बढ़तै। हाँ हाँ, 2 साल 3 साल के बाद तो बच्चा सब कनी कनी खाए लगै खाए है। लगै छै। हाँ। त अभी कुछो न बिगड़ल हो, आराम से एकरा ले जा क्लिनिक में आ चेकअप कराबा। हमर जे कनी उठाबा ना, चल धन्य है बौआ, तू अइला हंस के आइ खोल देला। हाँ, आ ओहि दिन जे तोरा जोरे रगड़ा रगड़ी जे कलियो ओहि के लागि हम माफी मांगै छियो। और तू माफी की मांगना, तोरा सब त हमरो नीक बात कहे आइल हियो, लेकिन तू सब हमरा नहीं सबके बुझलियो, न बुझला। कहलियो ना हमरा अरे भैया। बौआ, बच्चे में जे बियाह शादी करी तो ई खराबी होई नहीं है। बच्चा में सबसे पहले बियाह करिए के इंसान। आब हम एकर बात बुझ गेलियै, जब बच्चा में जे शादी बियाह करते तो की होइ छै जे लड़की के शारीरिक विकास नहीं रहल भेल, मानसिक विकास नहीं रहल भेल, तकरा बाद ओहि बच्चे में ओहि लड़की के बच्चा भऽ जाइ छै, ताहि दुआरे ओहि बच्चो के कुपोषण भऽ गेल, ओहि बच्चा के मानसिक विकास नहीं भऽ गेल। ताहि दुआरे लोग कहै छै कि कम से कम अपना सबके बाल बच्चा के 20 वर्ष के बाद विवाह करऽ के चाही। आ हमरा की मालूम बुझलियै कि भैया एहि तिरपन के तऽ भौजी तेरहू के चलते। तब अवस्था देखबे केलौ। हाँ, देखबो, बड़ बाप रे। हो गेल कि हथियारा के पाप बनैत रहले अपना सब। जब एते बात तू सब बुझे गेला त समाज के भी कहि दहो। हाँ हाँ कहि कहि दियो हे हमर घर वाला कनि कहि दियो, कहू हे अपने सब नाटक देखलिए, देखलिए वास्तव में बाल विवाह जे होइ छै अपना सबके गांव समाज में सबसे पहले संपूर्ण गांववासी के इहे दायित्व बनै छै कि बाल विवाह रोकक चाही, चाहे दोसर के होय तेसर, कम से कम ओहि लड़की के 20 वर्ष नहीं पुगे तब तक बियाह नहीं करक चाही। वही अहाँ सब नतीजा अहाँ सब देखबे कैलिए, अगर बच्चे में शादी करबै तो फेर बच्चा होती लड़की के तो विभिन्न किस्म के रोग टच करते, माइयों के टच करते आ बच्चों के, आ जानो जा सकी है। आ तकरा बाद यदि हाँ लड़की भाग जाइ छै तऽ भागे दियौ, जे पाप करी ओकरा पाप करे दियौ, ओहि के पिछाड़ी हम अहाँ किए जेबै, हम अहाँ अपने टाइट रहबै। जो गार्जियन कमजोर होइ छै उहे गार्जियन के जाइ छै लड़की भगै छै, हम अहाँ टाइट रहियौ, सशस्त्र रहियौ, कैला भगतै? हम अहाँ टाइट रहै छी, छोड़ि दै छी जतऽ भाभी जे मन करी से करिय, ताहि दुआरे ओ बात सब छोड़ि दियौ। खाली अपन घर में प्रत्येक गांव में महिला सबके एहन अवस्था होइ छै, समय समय पर ओकरा जैसे गर्भवती रहत एकरा समय समय पर स्वास्थ्य चौकी में जाके चेकअप करबाक चाही, डॉक्टर से सलाह लेबाक चाही कि वास्तव में पेट में के बौआ स्वस्थ है कि नहीं, मोटाइल है कि नहीं, टाइम टाइम पर जाइ छै ओकरा चेकअप जांच करबाक चाही, नीक नीक खाना खिबाक चाही, ओकरा भारी भरकम काम नहीं उठाबक चाही, धुआं धुकर वाला काम नहीं करक चाही, से बात ना। हाँ से बात। और अपने सब एते शांतिपूर्वक हमरा सबके ई नाटक देख देलिया ताहि के लागी बहुत बहुत धन्यवाद हम सब अपना पूरा टीम के तरफ से दै छी। नमस्कार।